मिठगर बोली सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। खटगर मिठगर बोली सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली। हो हो कालोली, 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 हो हो कालोली। पंडित जी कहले 5 बजे होते, ओना नहीं करा। मैं खाना नहीं बनेली है त 2 बजे चढ़ावे खाना। केना भरि दिन रहते? भरि दिन केना रहते? सुति के रहते, बैठ के रहते। कथी नहीं, कथी है? कथी है? खाना हम बना रहल छी, एकरा सबके पारण करवा दे एखन ते। नहीं होते अभी पारण, 5 बजे होते। केना माय तो बजै छै सनका जका। हाँ, हम सनका छी आ भरि गांव के लोक निमन से 5 बजे कर। कि मरि जेतै ई सब। कैला मरते? प्राण है हाथे में से चल जाते उड़ के। नहीं नहीं, हम एक बात पूछै छी, तो सब करै छली तऽ हम देखै छलहुँ सब साल भोरे के पारण भऽ जाइ छलै। ये जी पहिने जिमनी के फूल देख के होइ छलै तऽ केना कऽ के कहियो कहियो ना होइ छै, कहियो कहियो नहीं होइ छै। सब साल है, कै साल से देखै छी ई बात, कहियो 4 बजे कहियो 5 बजे, ओहन बात नहीं होते। कोनो पंडित जी कहै छै भोरे होते, कोनो पंडित जी कहै छै 5 बजे में होते, कोनो कहै छै 4 बजे में होते। ई कथी है? ते कथी से तऽ पंडित जी कहै छै ना। हाँ, पंडित जी कहै छै तऽ हमरा अखने होते। नहीं होते, अभी होते 5 बजे तऽ 5 बजे। तोरे कहला से अभी खिया देबी तो। देखी छी मरि जती ई सब। ओ बाबू देखी से एक दे दे एकरा देखी ते। हाँ, भूत खेलाइ छौ दुनू, तऽ हम तऽ जानै छियौ जे खेलाइ छौ, ओना नहि होइ छै। तोरा सुन के रहै छौ पपनिये पर भूख लागल, हम सब नहि कहने रही। मैंने कह देती तो हॉस्पिटल जाए पर। एना करू ना तो बल्कि हॉस्पिटल लऽ जाय पड़तै तऽ हॉस्पिटल लऽ जायब। अहाँ बेहोश होब ने, एम्बुलेंस के फोन हम तैयारी कऽ के रखने रहै छी। रे एम्बुलेंस में कैला जाते नीमन रहते, चल तू ओना नहीं कर, एम्बुलेंस में नहीं जाते, हम जाइ छी गाय के खियाबे, तू ओना करिए नहीं। रे देखे नहीं छी जैसे बेहोश होते। बेहोश भ गेल, ले कोरा पुठा के ल जाए। अभी मैं एम्बुलेंस के बजाइए। ये एम्बुलेंस, ये एम्बुलेंस, ये एम्बुलेंस बजा, चल घर में एम्बुलेंस में कथी जाते रे? हे हाय तू चल घर में उठ जा, चल। कैला मारे छी पबनी के ने? पबनी के नहीं तो तू पूजा करी से हमर घर वाली पबनी करे, हमर बहन पबनी करे। ला ना यार तू उतार ना, ओना सुते छौ वही सुति रहतो, बिछाना कऽ दे ना। अभी 5 बजे लग केना चारी लगा दे, चारी बांस ला केना रहती? आ 5 ओए बजे भगवान लखन बैठल रहतो, ओए खा ला दैत रहे। ले बौआ केना छ? बहुत बहुत भूख लगी। मुँह तऽ सुखि के सिधरी भऽ गेल हँ। पानी धरे न फूल जतो, सिधरी भऽ गेल हौ। 5 बजे तोरी हम नहीं रहबे। क्यों ना बर्दाश्त करू ना, क्यों ना बर्दाश्त करू ना, सहल छियै, भूख लागल है हमरा। रे पानी उझलले तऽ देह में अपने भीनते पानी बुझली ना। अभी तो हम देह बर्बाद नहीं चिता के न बोली निकला। कौन बोली निकला? हम तो अहीं के पक्ष में छी। हैं? नहीं हम तो अभी डोल में कटौती में पानी धऽ दै छी, ओहिमे गोर धरब, गोर लहले होइत। हाँ, गरम पानि में की ठंडा? नरिया जकाँ ऊँ कथी करै छी? अरे गरमो पानि में आराम होइ है। गर्मी पकते खौला देबै थोड़ी से। कहियो अहाँके मन खराब होत ने तऽ गरम पानि देब, उझलि देब, अहाँ देख लेबै अहाँ। इंडा में रस्सी लगा के डूबा में ना फूल जतु देह, नहीं प्यास नहीं लगे। रस्सी लगा के इंडा में डूबैया? हाँ हाँ हाँ, जो दुनिया बुढ़िया बड़ नीक। हाँ बुढ़िया पर तू जे लटकल, तू घर वाला के देख जे तू अलार से दुलार से तोरा चुअल जाए। एको रति माया दरेक नहीं हमरा पर, नहीं अपना बेटियो पर। एहने बतियात रह दिन पास भेल। दिन पास तऽ होबे करतै, केहू ना जैसे टाइम कटे है ना। ऊ जे चल, होइ छै उठू। एकरा सुन के उठू उठू आ उठाइया। जा जा जा। 5 बजे कोनो पारन रखलकै। लालू माय। आब की करबै? सब गोरा कहै है, पंडीजी कहै है, सब लोग कहै है। इहे ने। तऽ करऽ पड़ै है। भरि गाँव के लोक नहि खाते, तू खेबी? हाँ, जाओ, बर्दाश्त के पेटकुनिया आनि के सुति रहू। हो बाप, माथा घूमि रहल है। सही बात कहलिए कि कोनो पंडीजी कहै छै 4 बजे, कोइ कहै छै 5 बजे, कोइ कहै छै भोरे। केकर बात पतियै, केकर बात पतियै? जान तऽ मरैये मर, एहिमे तऽ बुझे जेतै। ठीके, ओना ओहि दिनमे बहुते खेने रहै, 10 बेर सब निकलि गेलै।